बहुत बहुत धन्यवाद आ प्रभुके आशीष अहाँके जिनगीमे, अहाँके धियापुताके जिनगीमे, अहाँके पारिवारिक जिनगीमे बनल रहैक, इएह हम प्रार्थना करै छी। हमरा सब मनुख छी, हमरा सभक लगमे उपाय बड्ड कम अछि। ई सम्भव नहि अइ कि हम रोजे रोजे अहाँके लगमे आबी आ अहाँसँ भेँट मुलाकात करी। नहि भऽ सकैए, ई सम्भव नहि थिक। अहूँ हमरा लग रोज रोज नहि आबि सकलहुँ हेँ आ नहि एहि तरहक काज कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहूँ मनुख छी आओर अहाँ अपन पारिवारिक बोझसँ दबल रहै छी। जँ अहाँ धियापुता छी, पढ़ि लिख रहल छी, तऽ अहूँके लगमे दुनिआँके काज अछि, किएक तऽ विद्यार्थी जिनगीमे बहुत तरहके काम रहैत अछि। तरह तरहके बात अहाँके अपन पाठशालासँ, अपन शिक्षकसँ, अपन गुरुजनसँ मिलैत रहैत अछि, ई काज कऽ कऽ कल आनब कि नहि? तऽ अहूँ व्यस्त रहै छी। एहन केओ नहि छथि जे अपन जिनगीमे व्यस्ततामे नहि रहैत छथिन। सब केओ एहि जिनगीमे कोनो ने कोनो काजमे लागल रहैत छथिन। ई जिनगीके इएह दस्तूर थिक। जहियासँ दुनिया बनल अछि तहियासँ दुनिया एहने अछि, एहिमे कोनो परिवर्तन नहि भेल अछि। मुदा प्रभु यीशु मसीह जहने अहाँके जिनगीमे वा हमर जिनगीमे चलि आबैत छथि, हमर हृदय, अहाँके हृदय गदगद भऽ जाइत अछि। हुनका दिससँ जे किछु अहाँके भेटैत अछि ओ सुनिकऽ आ तकरा ग्रहण कऽ कऽ अहाँ सोचैत छी कि आब की करब, कोना कऽ आगाँ जायब। मुदा ई सबटा बात कहिया सफल होइत जहन अहाँ परमेश्वरके आज्ञाके अनुसार अपन जिनगीके लऽ चलब, अर्थात हुनके बाट दऽ कऽ चलब। जहन अहाँ हुनके बाट दऽ कऽ चलनाइ आरम्भ कऽ देबैक तहन ई सबटा गप अहाँके बहुत नीक रीतिसँ देखाइ पड़त, अहाँके सूझत कि हम कोन बाट दऽ कऽ चलि रहलहुँ हेँ। इजोत झकाझक भऽ जायत आ अहाँके झकाझक सब किछु झलकत। प्रभु चाहैत छथि कि अहाँ खूब नीक रीतिसँ परमेश्वरक आनन्दमे झकझका कऽ अपन जिनगीके लऽ चलू। प्रभुके इएह इच्छा छनि। संत पौलुस कुरन्थियोके कलीसियाके समझाबैत एहि बातके सिखा रहल छथि। पहिल कुरन्थियोके पत्री तकर 3 अध्याय 10 पदसँ लऽ कऽ 16 पदमे अहाँ एहि बातके देखै छी। ओ सिखौने छथि कि अहाँके एकटा नीक राजमिस्त्री होयबाके जरूरत अछि। राजमिस्त्री केकरा कहैत अछि से तऽ हमरा लोकनि जानै छी। घर बनाबैवला मिस्त्रीके हमरा सब राजमिस्त्री कहै छियै, जे एकटा आम विचार अछि। मुदा संत पौलुस एहि बातक उदाहरण दऽ रहल छथि कि जेना राजमिस्त्री एक एक रद्दा कऽ कऽ देवारके ठाढ़ करै छथि आ तकरा बाद ओ बाड़ी बनैत अछि, घर बनैत अछि, तऽ परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह चाहै छथिन कि अहूँ अपन जिनगीमे एक एक रद्दा दऽ कऽ अपन आत्मिक जिनगीके परिपक्व करैत रहियौ। जहने अहाँ एहि तरह एहि रीतिसँ अपन जिनगीके परिपक्व करैत जेबै तहने अहाँ बुझब कि प्रभुके महिमा बड़ महान अछि आओर अहाँके जिनगीमे हुनक इजोत झलकैत अछि, नहि तऽ नहि झलकत। हम बहुत गोटेके जानै छियनि जिनका पवित्र पोथी बाइबिलके बहुत महानतम ज्ञान छनि, मुदा जहन अहाँ हुनक जिनगीके दिस व्यक्तिगत रूपे देखबै आ हुनक जिनगीके पता लगेबै तऽ अहाँके पता चलत कि हुनक जिनगीमे परमेश्वरके इजोत नहि छै। कारण कि अइ, परमेश्वरके वचनके ज्ञान तऽ हुनका छनि, बहुत ज्ञान छनि, मुदा ओहि ज्ञानके ओ व्यवहारिक रूपे कहियो उपयोग नहि कयलाह। ताहि दुआरे हुनका जिनगीमे परमेश्वरक शान्ति, परमेश्वरक आनन्द, परमेश्वरक कृपा, परमेश्वरक बुद्धि, परमेश्वरके उपस्थितिके अनुभव नहि रहैत छनि। ताहि दुआरे ओ मनुख बड्ड तकलीफमे रहैत छथि आ लोकके कहै छथिन कि हमरा लग तऽ बहुत ज्ञान अइ, हम ज्ञानके अर्जन कयने छी, मुदा ओहि शान्तिके कहियो हम अनुभूत नहि कयलहुँ हँ व्यक्तिगत रूपे। कोना कऽ अहाँ करबै से कहू। वचन तऽ अहाँ जानै छी, खूब नीक रीतिसँ जानै छी, मुदा ओहि वचनके अनुसार स्वयंके लऽ चलबै तहने ने सीखब। एहि दुआरे सन्त पौलुस कुरिन्थियोके कलीसियाके समझाबैत बाजै छथिन, ओतुक्का लोकके कहै छथिन कि हुनक ज्ञानमे जेना राजमिस्त्री बड्ड बुधियारीसँ रद्दा राखै छथि, अहूँके बड्ड बुधियारीसँ रद्दा रखबाक अछि, तहने अहाँ अपन जिनगीके देवारके ठाढ़ कऽ सकलहुँ हेँ आ तकरा मजबूत सेहो कऽ सकलहुँ हेँ। खाली बजैसँ नहि हैत, खाली बाजैसँ की करबै अहाँ? बाजि सकलहुँ हेँ, एकटा नीक प्रवक्ता भऽ सकलहुँ हेँ, मुदा नीक विश्वासी आर परमेश्वरक आनन्द अहाँ कहियो व्यक्तिगत रूपे अनुभूत नहि कऽ सकलहुँ हेँ। सुनि कऽ तब साहेब ने हम अहीँके लेल बाजि रहलहुँ हेँ, जाहिसँ अहाँके जिनगीमे, अहाँके पारिवारिक जिनगीमे, अहाँके धियापुताके जिनगीमे परमेश्वरके आनन्द बनल रहैक। ओ चाहैत छथि कि हुनक आनन्दसँ अहाँके जिनगी भरि जाइक। प्रभुके इच्छा सेहो इएह छनि, पौलुस सेहो इएह चाहैत छथि। आब हमरा विदा दिअ।